हेलो कनिआ, खुश रहू खुश रहू। ये कहलहुँ की जे कनि देखैवला फोन करू तऽ कनि बच्चाके देखबै। डेगा डेगी दै छै? हँ हँ, अहिना आब खसतै उठतै, ओहि लए नहि कोनो बात छै। हँ, खसि पड़लै, अहिना सभ बच्चा खसबे करै छै। एना भगवान लोकै छथिन, भगवान रक्षा करै छथिन, नारायण। सभक बच्चा खसै छै। हँ, ओ कान पकड़ि पकड़ि कनैया यै? ओकरा लगैया कान फूटै छै। हँ, डरप तरपसँ नहि छुटतै। डरप आनि कऽ देलियै हँ तऽ ओहि सभसँ नहि ओ छुटै छै। ओ जे अथीमे रोपने छियै, गेन्दा फूलके गाछ जे रोपने छियै बालकोनीमे, ताहिमे सँ पत्ता 4 टा लऽ लेब, ओकरा तरहत्थी परके रगड़ि लेब मुलायम कऽ कऽ, ओकरा 2 बून्द ओकरा कानमे अहाँ दऽ कऽ देखबै, राति जे सुतत तऽ भोरे उठत। हमसभ तऽ सएह करै छलियै हँ। अचूक दबाइ छियै। आ डरप तरप तऽ ओहिना जेबै तऽ दऽ दै छियै। हँ, से कऽ के अहाँ देखबै। अखने एक रत्ती आँखि लगलै तऽ सुतऽ दियौ, सुतऽ दियौ। हँ, उठत ने तऽ कनि हमरा देखयवला फोन करब। हमरा तऽ धरले नहि होइ छै। हँ, खाली फोटो जे पठा दै छियै तऽ ओहिमे हम हरियरकामे टीप कऽ देख लै छियै, से भऽ जाइए। हँ, हम तऽ कहै छलहुँ हमरा चलायलो नहि हैत। हँ, तैँ ने हमरा छोटकामे बड़ बढ़िआँ एनाके टीप दै छलियै, गप कऽ लै छलहुँ हँ। हरियरकाके ललका टीप दै छलियै तऽ राखि दै छलियै। लेकिन लेकिन एहिमे होइ छै बड़ बढ़िआँ, कनि देखो तऽ लै छियै दूरोमे छी तऽ। हँ, आओर हमरा कोन काज अछि? ओ फोटो लागल छै अहाँके तऽ ओहिमे 2 बेर टीप दै छियै तऽ गप भऽ जाइए। आ एगो हरियरका जे सिखा देलहुँ, ओहिपर जा कऽ हम बौआके फोटोसभ देख लै छियै, बच्चा सभके सभके। हँ, नहि तऽ सभ कहैत रहै छलए हन जे यै से एना देखलहुँ, एना देखलहुँ। एतेक टा हमरा देखले नहि होइत रहै छलए। बच्चासभ अबै छलए तहन देखा दै छलए हन। हँ, हम तऽ नहि लै छलहुँ, ठीके नहि लै छलहुँ। हम कहै छलियै हमरा नहि चलायल हैत। हँ, एहिसँ बेसी जँ हमरा कोन काज अछि एहिसँ बेसी? ओ देखयवला फोन अहीँ करब। हँ हँ, उठा तऽ लै छी, एना कऽ दै छी। हँ हँ हँ, उठायल भऽ जाइए। हँ, तऽ उठत ने तऽ हमरा कनि देखा देब। अहाँ नहेलहुँ खेलहुँ नहि? से तऽ चिलकौरके भइए जाइ छै, की करबै? उएह एखन पूजा छियै, उएह पाठ छियै, सभटा उएह छियै। हँ, गोर लागि लेब भगवानके, गौरीके पूजि लेब आ खा लेब। हँ, बच्चासँ पैघ किछु नहि छै। हमर बच्चाके कखनो नहि छोड़ब। हँ, पूजा पाठ तऽ हम करिते छी, अहीं सब लए ने करै छी, लेकिन बच्चाके हमरा कखनो नहि छोड़ब। हम की करब? हमरा जमीन जथा चीज हमरा छोड़ैवला छै? मोन तऽ होइए जे अहीं बरख दिन एतऽ रहितहुँ, नहि तऽ हमही बरख दिन अहीं लग रहितहुँ, लेकिन की करब? हँ हे, आम बड्ड अछि टिकुला, कहाँ दन कोकची लागि कऽ छै बड़का कलममे। हँ, एहि नवगछलीमे कहाँ दन मोर सम्पे फड़ल छै। हँ, तऽ चलि आयब 10 दिन लए। हँ, 10 दिन लए चलि आयब। कनि बच्चोके हम देख लेबै, कनि अपना हाथे 10 दिन हम तेलो कुर दऽ देबै आ आम खा लेब, फेर हम विदा कऽ देब। हँ हँ, जहन आम पाकऽ लगतै ने तखन हम कहि देब। जारदा जहाँ की गोपी धरतै पकतै कि चलि अयबै, बरसाइतो एतै पूजि लेब। हँ हँ, एतै पूजि लेब।